नमस्कार प्रणाम। हम अहाँ सबके डॉक्टर डॉक्टर आशुतोष कुमार झा। जे भी व्यक्ति हमर वीडियो देखै छी, यदि कोनो वीडियो नीक लागै तऽ ओकरा जरूर शेयर करबै आओर जिनका अहाँ शेयर करबै हुनका ई जरूर सन्देश दियौ जे एखनके युगमे बहुत रास होम्योपैथिक नीक नीक बीमारीके ऊपर दवाइ आयल छै आओर बिना ऑपरेशनके ओकर इलाज छै। आओर तैँ सभ गोटेसँ हम ई निवेदन करऽ चाहै छी, आग्रह करऽ चाहै छी जे बिना इलाज करेने जल्दीसँ जल्दी ऑपरेशनके तरफ नहि भागू आओर जतेक सम्भव भऽ सकै जे बीमारीके होम्योपैथिक इलाज छै ओकर होम्योपैथिक इलाज करबियौ, आओर जकर नहि छै तकर इलाज अहाँ कोनो पैथिक करबियौ।